सैया के साथ मरैया में मरैया में बड़ा मजा आ बड़ा मजा आबे काका के रजैया में। अरे सैया के साथ मरैया में मरैया में, हाँ बड़ा मजा आबे रजैया में, है बड़ा मजा आबे रजैया में। की रजाई ओढ़ब बुढ़िया तऽ अखनो जे छै एहि उमरमे तते परेशान कऽ दैया ने हमरा। आ हमरा तऽ आब बुझिते छियै बूढ़ सूढ़ भेलहुँ, आब हमरा बुते की हेतै, लेकिन बुढ़िया हमरासँ जे छै 15 साल छोट। काका ललिया गे। हाँ तोरे देखलियो त कहली काका सते हुआ छी, तोहर दिल के दर्द हम न बुझबो त के बुझतै की। आहो काका अभी केकरा से फदराइत रहू, फदर फदर केकरा साथे करत रहू? अपन दिन दुनिया बतियाइ छलहुँ हँ असगरे में, मने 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 मने। आई हो कोनो से किया? दिक्कत छौ? नहीं नहीं दिक्कत है। हो नहीं दिक्कत है त असगरे लोग थोड़े बैठे हो। कहलियो दिक्कत छौ न हमरा अछैत में, हमरा गांव के बूढ़ पुरान मनसा के कोनो दिक्कत भ जतै? जहिना जहिना कहै छियो तहिना तहिना कर। काकी त बूढ़ भ गेल। हाँ। तोरा जवान एगो काकी आनि के देबो, जवान हीरोइन जकाँ। काका तोहर अभी कोन उमरे भेलौ हन? उमर है 55 के, दिल त तोहर बचपने के न है। गे तो केना बुझै छी? हम नहीं बुझबै त तोर के गाना जे बुझतै हो? सुनलियो ह, आ सैया के साथ मरैया में मरैया में बड़ा मजा आ बड़ा मजा आबे काका के रजैया में। गप कहियो काका बुढ़िया जे छौ ने ओकरा में आब किछु नहि छै। तोरा में त अखनी से मुँह तक सब किछु भरले छौ। ई तू ही टा बुझै छै हमर गप। हमहूँ बुझै छियै। कतौ जे गाम में पार्टी फंक्शन होइ छै ने, हाँ तऽ बुढ़िया के लऽ कऽ जाइ छै तऽ नाक कटि जाइ छै। से किया हो? ओहिठाम जे देखै छै ने नवका नवका ओढ़ने पहिरने, हाँ ठोर में लिपस्टिक केने जींस वाली छौड़ी छौड़ी सबके तहिने तहिने रहता न बाप। अखनो दिन नहीं बीत गेलै या, अखन तो जवान छै, उमर 55 दिल बचपन, तो किछु खर्चा करबहो न? हाँ। अखन करा, हम कइने देर में लऽ के अबै छियो जींस वाली, ओहो आधा जींस वाली, चश्मा लगेने रहतो, हाँ। होटलाली, हाँ। उ लंगड़ी वाला काजर आ मुँह में पान खाइ। ये बहिन ये बाद में कथी ला अखने जे ओने से जे आबैत रही, हाँ। त रास्ते में हाफ पैंट वाली छौड़ी भेटलो रहे, ओकरे लऽ आनबो। खर्चा करतै काका त एकटा की चार चार टा के लाइन लगा देबो हम सब। काकी कहैत कहैत थक जाए। नहीं तू सब झूठ बजै छै। तोहर शपथ तोरा मरला बाबा शपथ कहै छियो काका, तोरा से झूठ बाजब ककरो से हम सच बाजल छी। एकदम छरहरा बदन वाली भेटतै ने, एकदम टिप टॉप वाली, एकदम कैटरीना जकाँ लगतै। कैटरीना जकाँ टिप टॉप आ दिल द भेटतै। भेटतै कि भेट गेल हँ? सुनलियो है कि महीष बेचलो हो आइ। ये तोरा कोना मन तो सबटा बुझै छी के बुढ़िया कहै छौ हमर ना के बुढ़िया। हमरा मालूम भेल कि घंटी काका ना महीष बेचलखिन आइ, तऽ पाइ के छी सेहो। हमरा दुनू बहिन से टोला मोहल्ला में दूर दूर तक कोनो बात छिपल रहलै या? सुना ना। बात छिपल रहते हो? तो कने हमर मुँह कर त किया हो? तोरा बहिन पर हमरा विश्वास नहि छौ। जे टाका पैसा लगतै ने हम खर्चा करै लए एकदम तैयार छियै। हाँ कनि दऽ दऽ ने बियाना बता दऽ अबै छी अखन। हाँ बियाना बता दऽ के आ छौड़ी के संगे नेने चल। हम तोरा देबो। हाँ। हाँ लेकिन एकदम से टिप टॉप वाली होय, मोच के जे छै ने कने कने उज्जर देखा छै। तोरा हमरा पे भरोसा नहीं होइ छौ, एहि लेल हम किछु नहीं कहै छियौ तोरा। आ तोरा दिल के दुख हमरा केतना नहि छै। तोरा जेना कुके देखै छी काका तऽ मन होइया कि हमरा कटोरा में पानी धके में डूब के मरि जाइ। नहीं रे बाबू तो नहीं कानो, तो हमरा एकटा जे छै ने खाली चिकन कऽ दे। हाँ चिकन के संगमरमर पीटल रहतै। रहतै ने? कते पाइ लगतौ कह ने। सुनो ने। हाँ जते बेसी देबो तते चिकन। देसी आ विदेशी से नहीं मतलब। सुना ना, काकियो तऽ देसिए रहो, धोछी बुढ़िया भऽ गेलो। विदेशी खटन चढ़ावा। अभी ओकरा कम खिएलिए पिएलिए, बड्ड खियाबै पियाबै छी। देसी पहिने बुढ़ा जाइ छै आ विदेशी नीक चिकन रहै छै बुढ़ो। हो तऽ लेकिन धोखा नहि दिया गए। तोरा मरलावा के क्रिया खैलियो ह की बुझै छै? काका, एतै रहिया। तोहर दुख हमरा से नहीं देखल जाइए। हम गेली झटकारते आ दौड़ते चलि गेली। मोबाइल ले लेना। हाँ? रास्ता में फोन करबो। हाँ, एहिमे फोटो पहिने खींच कनि नहि। हाँ, एहिठाम रहबो ना। एतै रह, हिलिहा डोलिहा नहि, एतै रह, अबै छियो। फेविकोल से चिपक के बैठल एहि रह। बुढ़वा के दुख दर्द तऽ छौड़िए दुनू बुझै छै। एकरो से बेसी जवान छोड़ी जे रहतै, बाप रे बाप, एहि गाछीमे एकटा मोरैया बना देबै आ तकरा बाद दुनू प्राणी मिल कऽ गेबै। कोन गीत गेबै अखन नहि अहाँ सबके कहब। जखन छौड़ी एतै ने, तकरा संगे जे लव लेटर लिखबै ने, तब अहाँ सबके कहब। आइ एतै ने, आइ लऽ के एक बेर भरि बजा कऽ पकड़बै आ सबसँ पहिने ऊपरसँ नीचा तक चुमा लेबै आ तकरा बाद जे लेकिन गेलै। काका, अरे बाप रो, हियाँ की करे छ तू हो? आ तो की करै छी रे? हम तऽ बाध बन घुमे लिया, तू की कर रहल छ? ए, तऽ हमहूँ एहिना बाध बन घुमै एलहुँ। अच्छा, बुझै छिया। ए, सुन सुन सुन, हाँ, कथी बुझै छी? बुझै छी, आब तू ही ना बतेबा कथी बुझै छी। हम तऽ सब बुझै छी आब तोहर कार्यक्रम। अरे भाई, केना बुझि गेलै? अरे बौआ, सुन ले, बौआ, सुन। हाँ, कह। ए, ककरो कहिया ही नहि। कहबा, अभी चल ना तू घर पर। नहि नहि, गोर लगै छियौ। आ हमर की दिल के दशा छौ से बतबै छी। हाँ, कह। अखन दूटा छोड़ी आयल छलौ। आ ओ हमरासँ जे कहलकौ कि एकटा काका तोरा लेल जे छै ने एकदम से ऐश्वर्या राय खोज करऽ के छै। आ तऽ बुझिते छी, बुढ़ारीमे तऽ कने मने मोन डोलिए जाइ छै। अच्छा, वएह दुनू के बात करै छ जे अभी करिकिया आ पियरकी में गेल? हाँ। हाँ, ओकरा पाइ लऽ कऽ गेलै, लऽ कऽ अबैत हेतै रे बौआ। ए अच्छा, उ? हाँ। उ तऽ दरभंगा से पटना वाला बस में बैठ गेल, देख लिया अभी एक। हाँ। पटना वाला बस में? अभी देख लिया। हाँ, उ तऽ जाइ छै। अरे सुन सुन बौआ, अरे बहुते पाइ लऽ लेलक हमरा से रे। कते हो? 5,000 टाका। अच्छा बुढ़वा, तू हमरे दहाने तऽ जाइ छियै तोरा घर पर। नहीं रे, बाप रे बाप, गाँव में ककरो नहीं कहिए रे, हमरा बुढ़िया के नहीं कहिए है बाबू। अच्छा। तोरा हम जे कभी से देबो। तऽ अभी टाका निकाला, नहीं तऽ चल लिया। अरे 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 बाप, दै दै छियौ, दै छियौ। निकाला जल्दी। तू तऽ बुढ़ारी में घी डारी, हमरो सब पर ख्याल रखा ना कनी। आ बुढ़िया बुढ़वा में दै तू दै छियौ। बुढ़ारी में ना करबा तऽ हम सब कहाँ जेबे हो बुढ़वा? एतबा पैसो के राखि लेबो हे। लेकिन बाबू रो, हे नुनू सुगा, हाँ बाबू, नहीं ककरो कहिए। अच्छा ठीक छै, नहीं कहबा। हाँ, भऽ गेल, हमरा बियर के खर्चा, जा रहल छी। लेकिन ककरो कहिए। नहीं कहबा, ठीक है, बाय बाय, जा छिया। बाप रे बाप, कोई देखै नहीं ना छै। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन आरएमपी मैथिली कॉमेडी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देबै।